एहि लगनमे हमर बेटाके बियाह तऽ एकदम फाइनल छै। एहि बेर कतबो लोक चिचियाइत रहि जाय, किछु करै, लेकिन हम अपना बेटाके बियाह कऽ कऽ आ सबके देखा देबै। आ बाराती बाराती तऽ कमसँ कम 150 लए जेबै, 150। ओ गाड़ी कएटा करबै? 12टा बोलेरो कऽ लेबै। 12टा बोलेरोमे भऽ जेतै आ एकटा बस करबै, ताहिमे भैएटा जेतै। आ लड़काके लेल एकटा कार कऽ लेबै। 12टा बोलेरो, एकटा बस आ लड़काके लेल कोन गाड़ी करियै? कोनो सफारी गाड़ी करबै रहै। हमर बेटाके तऽ बियाह छै, एकटा सफारी कोन? काका, सफारी कैला? चारि चक्के कारे कैले ना बहुते निक रहत। बेटा के ओहि में दुल्हा बनवा के बैठ गइल। घंटी काका, गोर लगै छी। अगे, तो सब फेर आबि गेला गे? ना, तोरे हित के बात कहै। अगे, हमरा हित हित के बात नहीं चाहिए। तो सब जो, अगे जो पहिले। ठीक छै, तऽ तो कहै छ तऽ चलि हाँ, हाँ, जाइ छी। अगे तो दूर बात तोरे फायदा के चल, लागी। चल। ए, हमर फायदा? अगे, तू दुनू तऽ हमर सबसँ बड़का दुश्मन छै गे, सबसँ पैघ दुश्मन छै। ए, तो सब जो, हमर कथी फायदा? तो सब फायदा गे? अच्छा, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। तोरा नहीं सुनऽ के छौ तऽ नहीं सुन। नहीं, नहीं सुनबो। हाँ, जो जो। चल चल। फायदा? हमर कोन फायदा के गप करै छै? हाँ, गए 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 गए, सुन सुन सुन, ये बड़ा ये बड़ा। हाँ, बाजा। कहलियौ कि हम तऽ ओहिना हमरा कने ब्लड प्रेशर बढ़ि जाइ छै। कहलियौ कि ठीक है, तू सब कोनो फायदा के बात करे लागिया? फायदा की, फायदे फायदा। हाँ। हाँ। केहन फायदा के? कहलियो हाँ। हाँ। तोरा बेटा के लेल हम नीक लड़की एकटा देख के रखने छियो। लड़की? हाँ। अगर मजाक नहि ने करै छै? तोहर सफर। हाँ। हाँ। तब तू एकदम साँच कहैत छै ने। एहि बेर तो झूठ नहि बजबै। हाँ, कह कह, की की फायदा छै? फायदा की रहतै? हाँ। उ लड़की खूब पढ़ल लिखल छै। देखे में ते सुंदर जे की कहियो, आ कितने ओकर बोली मिश्री के ढेला जका। आ ओतबे नहि, हाथ पैर दे दशा जे देखबहो तऽ ए पूरा शिल्पा शेट्टी के हरा देते। शिल्पा शेट्टी हीरोइन तऽ ओकरा सामने किछु छैहे नहि। आ ओतबे ने, किछु जे चाहबहो दान दहेज, अपना मन से जे देतो से तोरा लेल बहुत। ए गे, चुप चुप। ए, तखन से तू दुनू हमरा रामायण पढ़ा रहल छै। शिल्पा सेठी छै, देखो में बड़ सुंदर छै। अगर हमरा सुंदर सुंदर नहीं चाही, हमरा शिल्पा सेठी नहीं चाही। लेकिन कहलो, हमरा दान दहेज बेसी दे, देखा में केहनो रहे, छड़कल रहे, अच्छा, घंटी मोटायल काका, रहे। घंटी काका, एक मिनट सुन। हाँ। एकरा देखै छौ? हाँ, देखै तऽ छियै। देख लेतो ना? हाँ, देख लेलियै। हाँ, केहन लगलो? केहन छै? देखऽमे तऽ नीक छै। आ हाँ, लेकिन तो किया पूछै छी गे? ई हाँ। ई नौकरी करै छै, पढ़ लिख ले जे लेलकै तऽ एकरा नौकरी भऽ गेल छै। बड़ सुन्दर, बड़ सुन्दर, हाँ। सुन ना। हाँ। आ ई ना 22,000 के महीना कमाइ छै। 22,000? हाँ। हाँ। ई तोरा पसंद छ लड़की तोरा बेटा लेल? अगे। ना काका, हमरा कहे के मतलब कि एहने लड़की छै। हाँ, हम नहीं छियै। देखी, वो नौकरी करऽ वाली हमरा नहीं चाही। ए गे, एहन लड़की जे रहतै तऽ ओकरा खियाबऽ पियाबऽ में सेहो ने बेसी लगतै। गै, केहनो होय, हमरा खूब रुपैआ चाही। जे रुपैआ देतै ने तकरा सब अपन बेटाके बियाह करबै। आ बुझै छी ओहिसँ कते कमाइ हेतै? अगर नौकरी वाली जे छै तकरा तऽ 1 महीनामे भेटतै, कोनो कोनो भेटतै 5-6 महीना नहिए भेटतै। आ हमरा जे बेसी पाइ रहतै ने तऽ 10टा गाममे पाइ छीट देबै। हे सेठ जकाँ बैसबै, ओम्हरसँ सुइ देतै ओम्हरसँ सुइ देतै। सुनो तऽ तोरा घरमे तऽ एगो कुर्सी के कुर्सी तऽ निमन हेबे नहि हत, एहिमे कहै छै सेठ जी का बैसे, उएह टूटल टूटल कुर्सी में तऽ बैठल छ। ए दादा टूटल कुर्सी छै गए। बेटाके जे बियाह करबै ने एहन एहन कुर्सी एतै, एहन एहन सोफा एतै, एहन एहन पलङ्ग एतै ने कि एकटा टाङ्ग एहि पर देबै, एकटा टाङ्ग एहि पर देबै, एहि पलङ्ग पर अपने सुतबै, होप काटबै, एकटा नौकर एम्हर रखबै, एकटा काका। हाथी के बेटी के जे लेबो हो एते पाइ लऽ के तो ई हाथी के बेटी के खुएबहु कतऽ से एते? आ ओकरा कोन घर में सुतेबहु हो काका? एकटा चिंता तोरे छौ। जहन एहन से नहीं करबहो तऽ हाथिये के बेटी से करऽ पड़तौ ना तोरा 42 हम हाथी के बेटी से करिए या शेर के बेटी से करिए, तो सब जो एहिठाम से हम बुझि गेलियो तू एहि बेर फेर आयल छ भंडो फोड़ करै ला। सुना ना, लिस्ट बनाबत बनाबत चचरी पर चढ़ जाबा, ठीक छ? लेकिन तोरा बेटा के माथा मोरी कहियो नहीं चढ़तो, नहीं चढ़तै, हरदी कहियो नहीं लागे वाला छो। अरे हमर बेटा के बात भ गेलै। देखै छी देखै छी 12टा बोलेरो करबै, एकटा बस करबै, टीवी देतै, फ्रिज देतै, 4 चक्का गाड़ी देतै, आ तोरा सब कमाई के जे छौ ना फाड़ि फाड़ि के देखैत रहिया। एगो रुपैया तो नहीं देता तोरा ई 10टा गाड़ी आ टीवी फ्रिज जब कुछ गाड़ी देख लेबा। काका हो नहीं देतै। हां नहीं देता, देतै, देख लेबा। ए देख लिया, देख लेबा, ए देख लिया। काका होई मन के लालसा तोरा अही में चल जतो, चिता पर चढ़ जतो, ई ख्वाहिश पूरा नहीं होबा वाला छै। अहिना लड़की बड़ कम भ गेल छै या तोरा बेटा के उम्र कम नहीं छो, 42-43 साल भ गेल छो। हमर उम्र तऽ अखन 50 से फाजिल भेबे नहीं केलैए, हमर बेटा के 40 भए गेलै। तू सब जो हगे जो कहै छौ ने हमर ब्लड प्रेशर बढ़ि रहल छौ। ठंडा दिमाग से सोचा ना, हमरा ठंडा दिमाग छोड़ो। ओ काका हो, ओ काका ओ सुना ना, लाइन सुनू ना। ओ काका हां बुढ़बा एक के सोच का हे भगवान, ई छोड़ो छोड़ी ऊपर में आबै छी छत पर तैयो चलि अबैया, ये भऽ जाइ छी तैयो चलि अबैया। बाप रे बाप, ओ पंडित कहने छलैया अहाँके बेटाके बियाह एहि बेर फाइनल अछि, अहाँ की सब लेब लिस्ट बनाउ, कते बराती लऽ जेबै से लिस्ट बनाउ। ई छौड़ी सब तऽ हमरा जीवन छै। काका दहेज लके दे दैया सुने ना, आ एना एना नाची है, एना एना तू दहेज मिले छै हिनका के कहू। अरे अरे मारे ओ काका सुना हमर बात सुन ले ना, बेटा चचरी पर चढ़ जेता, बियाह के लालच देखते रह जेता। आ आप पैसा कपाल फोड़ के तो गया, आ कपाल फोड़। अरे बाप रे बाप, छोड़ी बियाह नहीं हुआ दे हमरा बेटा के। हम तो हमरा डर होइए कहीं हमरा बेटा के बियाह ठीक है और तो ठाम जे छै दुनूटा छौड़ी है, ई दुनू छौड़ी कहीं भंडो फोड़ नहीं कऽ दी है, कतहु कात करोसमे जाकऽ बैसै छी। आब तऽ कोनो बात करब नुका कऽ करऽ पड़त। के छोड़ी गेलै, चलि गेलै। हौ बाबू अब एहिठाम नहि बैसब, कने कातमे चलि जाइ छी। नहि एहि दऽ कऽ सेहो चलि एतै। कतऽ नुकाउ केम्हर निकू? बाप रे बाप, नहि एम्हरे नुकै छी। ओ घंटी काका वो सब बदले छोड़ी। बंटी काका हो, ओ काका। अरे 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 ये तो सब नहीं जिया दे आगे। काका तू कौन से कैला, हमरा के बात तो सुन लो ना। कहीं कोनो बात नहीं सुनो। बंटी काका तोरे लेल कहै छियो हो। नहीं नहीं, तो समझो तो हमरा लेल सोचा के लेल, हमरा लेल सोचा के लेल छै ना बहुते आदमी छै। तो तो नहीं छै ना। काका सुनो ना पहला। हम अपने बात कर ले छै। बौआ दहेज के बुखार होइत होइत ना तोरा जॉन्डिस धऽ लेतौ। हाँ। भाई दहेज मिलतो नहीं तोरा, जॉन्डिस तोर धऽ लेतै। मर जतो बिना बिहाले। के चुंडी तोरा धर दो, लखवा तोरा फूट दो, तुलकी में तू चला गई। अब अब मैं डूबो, अब मैं डूबो, मैं डूबो, मैं डूबो, मैं डूबो, छोड़ो तोरा।